कोतवाली चौक पर एटीएम आईसीआईसीआई बैंक के छनि और जे कि रात्रि में जे आबै छनि चोर एम्बुलेंस में बैठ कऽ आबै छथि, ओहो शान से आबै छथि और शान से चोरी कऽ कऽ शान से चलि जाइ छथि। लेकिन मधुबनी के 112 टीम, मधुबनी के पुलिस प्रशासन के जबरदस्त एकटा नमस्कार, प्रणाम, गोर लगै छी। हम छी रवि कौशल, उपस्थित छी अहाँ सबके बीच। अहाँ देख रहल छी तऽ मिथिला सिटी न्यूज देख रहल छी। मधुबनी के कोतवाली चौक पर छी और कोतवाली चौक पर आईसीआई के बैंक के जे एटीएम छै, एहि एटीएम में देख सकै छी ललका जे भी फाटक लगल छै, एहिमे रात्रि के समय में एम्बुलेंस से किछु चोर आबै छै और एकरा जे एटीएम के एकरा लूट लेल जाइ छै। एहिमे लगभग जे एटीएम के जे हाइट होइ छै, एहि बराबर हमर पेट के बराबर हेतै, एहि पेट बराबर जे छै ओ एटीएम में पैसा रहै छै। और जहाँ तक हमरा पता चलल जे एहिमे काल्हि पता एहिमे पैसा लोड कयल गेलै आइ, और कहीं ना कहीं आइ जे छै ई पैसा के निकासी द्वारा ई चोर द्वारा निकासी कऽ देल गेलै। यानी मधुबनी के जे पुलिस प्रशासन छै हुनका चुनौती देल जा रहल छै जे मधुबनी के पुलिस कोनो काज के नहि छनि आ मधुबनी के पुलिस कोनो काज नहि कऽ सकै छै। मात्र एतऽ से 100 मीटर के दूरी पर मधुबनी के थाना छै और जे कि रात्रि के जे गश्ती होइ छै 112 वाला गाड़ी हमेशा घूमैत रहै छै, लेकिन फिर भी मधुबनी के शहर के बीचों बीच एहन तरह के चोरी के घटना के अंजाम देल जाइ छै। और देख सकै छी कहीं ना कहीं मधुबनी पुलिस प्रशासन के चुनौती देल जाइ छै जे अहाँ कोनो काज केने छी, अहाँ कोनो एहन काज केने रहलहुँ जे मधुबनी के शहर के लोग के सुरक्षा मुहैया कऽ सकी और मधुबनी के एटीएम के पैसा के हिफाजत कऽ सकी। मधुबनी में ई जानै छियै कोतवाली चौक पर एटीएम आईसीआईसीआई बैंक के छनि और जे कि रात्रि में जे आबै छनि चोर एम्बुलेंस में बैठ कऽ आबै छथि, ओहो शान से आबै छथि और शान से चोरी कऽ कऽ शान से चलि जाइ छथि। लेकिन मधुबनी के 112 टीम, मधुबनी के पुलिस प्रशासन के जबरदस्त एकटा जे छै चुनौती दऽ के गेला और लगैया जे पुलिस प्रशासन छनि मधुबनी के उ सीसीटीवी द्वारा खंगालि रहल छथि और खंगालऽ के बाद चोर के पकड़ल जाय और कहीं ना कहीं उचित ओकरा से रवैया राखल जाय जे यह चोरी कऽ कऽ दोसर भी चोर एहि तरह के काज नहि कऽ सके और न ही एहन तरह के प्रयास राखि सके। देख रहल छी मिथिला सिटी न्यूज, ई वीडियो के बेसी से बेसी शेयर करू जे एहन एहन घटना मधुबनी के हर आदमी देखे, हर लोग देखे। तो आईसीआईसी बैंक का जो एटीएम है कोतवाली चौक पे, वहाँ रात में करीब 3 बजे के आसपास कुछ चोरों ने एम्बुलेंस से यहाँ पे आए हुए और इसका खुला हुआ था और कोई गार्ड भी नहीं था, इसलिए उन्होंने आसानी से एसेस किया और इसमें शटर को, इसके एटीएम को काट के उन्होंने चोरी कर लिया। सीसीटीवी फुटेज में हम लोग उसको देख रहे हैं। फुटेज के अनुसार वो लोग लगभग 2:45 बजे यहाँ पहुँचे हैं, 4 की संख्या में है। उन्होंने कितने रुपये चोरी होने की? अभी इसके लिए हम लोग बैंक से अभी डिटेल्स ले रहे हैं और डिटेल मिलने के बाद भी आपको मैं स्पष्ट बता पाऊँगा। लेकिन उन्होंने चोरी की है जो सीसीटीवी में नज़र आ रहा है। एक एम्बुलेंस से आए हैं, 4 की संख्या में है और समय वही लगभग 2:45 बजे के आसपास है। बाकी चीज़ों को हम लोग और खंगाल रहे हैं और 3 बजे यहाँ पहुँचे हैं, 4 की संख्या में है और उन्होंने कितने रुपये चोरी होने की? अभी इसके लिए हम लोग बैंक से अभी डिटेल्स ले रहे हैं और डिटेल मिलने के बाद भी आपको मैं स्पष्ट बता पाऊँगा। लेकिन उन्होंने चोरी की है जो सीसीटीवी में नज़र आ रहा है। एक एम्बुलेंस से आए हैं, 4 की संख्या में है और समय वही लगभग 2:45 3 बजे के आसपास की है। बाकी चीज़ों को हम लोग और खंगाल रहे हैं और उस अनुसार हम लोग त्वरित कार्रवाई करके उसको रिकवरी करने की कोशिश कर रहे हैं। सर, अपने आप में एम्बुलेंस से चोर के द्वारा ये कर रहे हैं, ये गाड़ी है उसको भी हम लोग वेरीफाई कर रहे हैं। इसको भी हम लोग बिना संशय के नहीं कर सकते कि एम्बुलेंस ही है, लेकिन गाड़ी का जो प्रथम दृष्टिया नज़र आया वो गाड़ी उस तरह की नज़र आई है जिसमें से 4 अज्ञात लोग निकल रहे हैं। और चूँकि यहाँ पे जो नज़र आ रहा है कैमरे पे वो कोई यहाँ गार्ड था नहीं उपस्थित, इसलिए उन्होंने आसानी से की इस घटना को अंजाम दिया। बाकी सीसीटीवी फुटेज और अन्य दम के आधार पर हम कार्रवाई कर रहे हैं, त्वरित कार्रवाई